में पहिले छथिन ना काम करै छियनि आ जात सबके धिया पुता के हाय हेलो सब गोरा के। देखियौ दीदी, बड़े खुशी के बात है, आइ काली मैया के भसौनो होतनि आ आइ हम एलियनि हँ एहिठमा जे है से विदाई कार्यक्रम करऽ के लागी, बुझलियै। हमर सबके यूट्यूब चैनल अपने सब देखै छियै, ये भी आई म्यूजिक, इसी का इंटरटेनमेंट, लडुआ कॉमेडी, अनमोल मैथिली लगाए बहुते रास एहन यूट्यूब चैनल सब है जाहिमे यहाँ सब देखै छियै कॉमेडी। वही कॉमेडी में एको गो वीडियो एहन नहीं हेतै, अहाँ सब तकबै, हम कहै छी तऽ विश्वास नहि, जा कऽ तकबै एको गो वीडियो ओहन नहीं भेटत जाहिमे कि किछु मैसेज नहीं देल गेल हो। हरेक वीडियो में किछु ने किछु मैसेज दै छियै, जैसे हमर दीदी बहिन सब कुछो ने कुछो बुझै सूझै। गे दीदी, कतऽसँ हम सब लबै छियै कॉमेडी के थीम सब? गै हमरे तोरा घर अंगना में, हमहूँ तऽ गाँवे के छियै ने, गाँवे घर में देखै छियै घटना कुघटना की केना भेलै, वही पर आधारित बना दै छियै। हाँ, आ एगो हमरा सबके यूट्यूब चैनल है अरुण विजया ऑफिशियल, जाहि पर अपने सब पारिवारिक गीत, सामाजिक गीत, सांस्कृतिक गीत, व्यवहारिक गीत, रंग बिरंग के गीत ओहि पर रिलीज करै छियै। एगो बात, किछु दिन पहिले एहि चैनल पर छलैया उजरा मिठैया वाला गीत रिलीज भेल, सुनली ने छियै यहाँ सब? सुनने छियै? ये उजरा मिठैया कहब तऽ नहि बुझबै, कहानी कहै छी। आइ काल्हि लोक धिया पुता कैला लै है, जब बुढ़ारी के सहारा जब देह खसि पड़त तब ही हमर सहारा बनि कऽ हमरा जिंदगी बिता देत, ओहि ला ने लोक धिया पुता लै है। आ जखन धिया पुता के पोसि पालि कऽ बड़का बना देबै, बियाह दान करा देबै, तऽ वएह धिया पुता अपना कनिया के ले कऽ चलि जायत मधुबनी, चलि जायत दरभंगा, चलि जायत दिल्ली कमाइ के लागी। वही ठमन धिया पुता के पढ़बा लगै है, घर घर के कहानी है, पढ़बा लगै है। आ जब मतार बाप के मरऽ के समय आयल, कहलक रे बौआ रे, चारि बेटा राम के एको नहीं काम के, जन्म तऽ छह छह गो पाँच पाँच गो धिया पुता भेल, आ अखनी मुँह देखऽ के मन करैया, बेटा कहिया एबे? तऽ बेटा कथी जवाब, हँ तऽ काकीसँ लऽ ले, केकरोसँ पाँच उधार लऽ ले, अखन बौआ के एग्जाम चलै है, अखनी फुर्सत नहीं है। आ जब मरि जेबही तऽ देखत होबी बुढ़िया सब मरैत होते तऽ हाथ में समतोला धरा कऽ सुता दी है कि नहीं? बुढ़वा मरै है तऽ कहै हमर बीड़ी की तार मरि गेलै तऽ बेटा एलियै। जीता में लोक my बाप के की दशा करैया, मुइला के बाद पूरी जिलेबी के भोज होइया। यहाँ सबके ई गीत जरूर सुनार लास्ट लास्ट तक, लेकिन बैठल रह बताए छी। यहाँ सब गोदना गीत सुनै छी, जट जटिन सुनै छी, सब हमरे सबके लव you Mithila team द्वारा। ये गो बात, गोदना गीत कते आदमी सुनने छी? रील्स में तऽ बड़ वायरल कयने छियै, सुनने छियै? या कनिका हाथ उठायब बौआ तब ने बुझबै जे एते आदमी। हँ, ई भेलै ने। देखियौ, गोदना जे है से हमर अहाँके संस्कार है। कहै बूढ़ पुरान जे कारी देह में गहना आ गोर देह में गोदना बड़े झका झक मारैत रह है कि नहीं है? ताहि दुआरे गोदना गोदैला से देह शुद्ध होइ है। यदि गोदना वाली आयत तऽ अहाँ सब एके गो बात कहबै गोदना वाली के, कहियौ कथी? हे गे गोद देना गोदना नतिनिया, लिख देना पिया बाकिना। गोद देना गोदना नतिनिया, लिख देना पिया बाकिना। गोदना जे गोदा देना तिनिया, बाहर को झुमा काकिना। गोदना जे गोदा देना तिनिया, बाहर को झुमा काकिना। यदि कान के झुमका लाइगो के गोदना गोदि देलक तऽ बुझियौ बड सस्ता गोदि देलक। कैला लाख लाख रुपैआ के 50-50 हजार के लोक कान ने पहने रहे है, नाक ने पहने रहे है। दीदी नाक के ढेला नुका के रखी है, हाँ नहीं तो माथो जे दुखेतौ तो पुतहुआ नाक चीर देतौ, कान चीर देतौ, गहना निकालि लेतौ। लेकिन गोदना रहे है अर्थियो पर जे जैबे तो गटा झका झक करते जाते। गोदना वाली के देखियो हमरे अहाँ के गाछी वृक्षी में तो कथी कहे सिरकी तानि के रहे है, गुजर करे है, ओकरा हाथे के हुनर रहे है। गोदना गोदा के गोररंगा बेचे के, ढील दवाई बेचे के, वही से तो गुजर करे है। तो देखने होबै यहाँ सब गीत में गोदना वाली जो है से हम अपने छी। हाँ, आ हम एक गो बात कहै छियै, हे गे सिराकी के बहाना में रहै छी गे सोनारी, हाथवा के हुनारा से करी गुजरे, सिराकी के बहाना में रहै छी गे सोनारी, हाथवा के हुनारा से करै छी गुजरे। कोई तो में हम ना गोदाना लो भाइये दादा साइया, कोई तो में हम ना गोदाना लो भाइये दादा साइया, गोदाना जे गोदाना जे दादा गो भाइया लाइना। सुनने छियै ना ई गीत? गता ताली मारबै तब ना बुझबै। ई भेल देखियौ प्रश्न के जवाब। हम प्रश्न पूछबो तऽ सब ताली मारि कऽ जवाब कहै जाइ छै। देखियौ आइ काल्हि के जमाना है बेटी पुतोहु के कमाइ खटाइ लोक के कतबो कमाइ है तऽ पेटे मे जाइ है। देखै छी केकरो पहिले जकाँ जगह जमीन कीनै नहि, लाखो मे कमाइ है तऽ नून तेल मे खर्चा होइ। कैला तऽ बेटी पुतोहु आइ काल्हि के स्टैंडर्ड भऽ गेल, स्टैंडर्ड भऽ गेल। एके बाजी हल्ला केला या चूड़ी लेबै ये कि सास सुनला, ननद सुनला, चूड़ी पेन्हेलक चूड़ी नहि। कते कते दिना दीदी कपड़ा बनि बनि कऽ रहै छलही आ कहै जाइ छै। आ आइ काल्हि जय जय कलर के साड़ी रहतौ वही कलर के खोजतौ चूड़ी, है कि नहीं है? तऽ कतऽ गेलै लाखों रुपैआ मर्दाबा कमेतै तऽ करेज पर चढ़ि कऽ तऽ चूड़ी किनाइए लेबही नहि। तऽ देखियौ जखने चूड़ी वाली अबै है तऽ कनिया बहुरिया कहै है कथी, चूड़ी किनो सजना, चूड़ी किनो सजना, कलर चमकदार छै, चूड़ी किनो सजना, कलर चमकदार छै, चूड़ी किनो सजना, ए मिथिला के मनिहारा, हो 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 हो, मिथिला के मनिहारी चूड़ी बेचायल छै, चूड़ी किनो सजना, कलर चमकदार छै, चूड़ी किनो सजना। देखियौ चूड़ी किना ला कहै है। आब देखियौ ई आइ काल्हि के जमाना के बात भेलै, जे देखतौ से किनैतौ बेटी पुतहु। आ पहिले जमाना मे दूध वाली जाइ छलैया तऽ अपन दूध के बड़ाइ करै छलैया जे निठुर दूध है, बूंद खसा कऽ देखी, थर्मामीटर से नापि कऽ देखी। जे दही बेचऽ जेतौ से कहतौ लुत्ती मीठ है, एहन दूध दही मिठाइयो नहि लगतौ, तेहन सुरकबही के लगतौ। बड़ाइ करै है ना, तहिना चूड़ी वाली अपना चूड़ी के बड़ाइ करै छलैया। हे लाल चूड़ी हरियर चूड़ी करै बहुत लड़ाई, लाल चूड़ी हरियर चूड़ी करै बहुत लड़ाई, घर घर सा बाहुरिया निकले, घर घर सा बाहुरिया निकले, चूड़ी पहिर घर जाई, चूड़ी चमकदार के चले बेचेले, चूड़ी लहकदार के चले बेचेले। हाँ, चूड़ी के कहलक लहकदार है, जे मन होय हो से लऽ ले। गए मिथिलांचल कैला सुपर हिट है, एहि दुआरे हमर अहाँ के घर के लोक देखी दिल्ली मुंबई लोक रहे है, बाहर रहे है, मर्दबो कमाइ है, मौगियो कमाइ है, धियो पुता कमाइ है, तैयो पेट नहीं भरै है। हमर अहाँके मिथिलांचल है, देवता पितर के शक्ति है, एके गो मर्द कमाए के घर चल नहीं। ताहि दुआरे एहि मिथिलांचल में जन्म से लऽ कऽ मरण तक के गीत लोग के रहे है। गोदना बादली कैला गीत गबै छलैया, जब सुइया जब भोकबै 7 गो तऽ दुखत, तऽ गीत जे गबै तऽ जनी के ध्यान रहतै गीत पर, तऽ दुखेनाइ कम रहतै। तहिना चुड़िया वाली, हाँ, जे जल्दी फूटतै नहि आ मजबूत रहतै, तऽ छोट फाड़ जे लुलुआ नहि देतै तऽ नहि गट्टा दुखैतै। तऽ चूड़ी पेन्हवा वाली गीत गबै छलैया, नारे ना कोरा की के हाथ में चम चम चमके चूड़िया बनौआ ओकरा निहारे, नारे ना कोरा की के हाथ में चम चम चमके चूड़िया बनौआ ओकरा निहारे, हाथावा जे पकड़ो गोरी बहिया मोर खाना खाना बाजा तई चूड़िया रे, नारे ना चूड़ी के चमका सुनी बिया बारी भरे तई जीवन भैया रहतौ सदावा रे। बुझला यहन यहन हमर अहाँके परम्परा गैदैया गै। एगो बात कहि दै छियौ, आइ काल्हिके जमानामे जेहने लड़काके देखबे ओहने लड़कीके देखबे। नहि कहै है लड़क बेटा बेटीमे फरक नहीं है, वास्तव में फरक नहीं है दीदी। घर घर देखा एके लेखा, गांव भैया दूर रहे है लेकिन आदमी सब तेरी एके रहे। नहीं कतबो पोस पालि कऽ प्यार दुलार से बेटा बेटी के पोसबे, बहरा पठेबे, तोहर प्यार बिसरि जातौ बेटी, आ कोनो अवारा छौड़ा कहते हाय स्वीट हार्ट तऽ मतार बाप के छोड़ि देतै आ भागि जेतै। है कि नहीं है? पट दबर भागि जेतै। तहिना बेटो सब ओहने होइ है, कमाइ खटाइ पढ़ाइ लिखाइ पर ध्यान नहि, आ कनिको मोछ के बमही एलो तऽ लभ शब्द सीख आ लभ करऽ लगै। नहि तऽ जमाना है दू रंग के। कते मरद तऽ एहनो रहैए जे घरवाली घरमे रहै तऽ बाहर वाली सब मैसेज करैत रहै, एना एना। है कि नहीं है? घर वाली है घर में आ बाहर वाली है बाहर में। तऽ एगो बात कहि दै छौ दीदी गई, हमरा घर वाला के जहिया बियाह केलियै तहिया तऽ कहै कलकतिया वाली के कतऽ धो कऽ राखू कि कतऽ उठा कऽ राखू। हाँ, आ अखनी कथी के कमी है हमरा में? आय रंग बिरंग के यदि मिथिलांचल के संस्कार व्यवहार नहीं रहते तो ओकर घर हम देव कर रखती नहीं। आइ काल्हि हमरो घरवाला बिगड़ल जाइ है, आ हम कहै छियै सब गोरा के एके गो बात, यदि खाना बना कऽ रखने रहबे घरमे भनसा कऽ कऽ आ घरवाला यऽ तऽ खरिका करिके आ कहतौ ये हमरा खाइके मूड नहीं है, नाश्ता कैली या, तऽ बुझ जही मरकी वाला के कतौ ने कतौ चक्कर चल। बुझ जिया बिना चक्कर के यहाँ गौआ के परेशान से गर्मी में तो चूल्ही फूकि कऽ खाना बनेबे, हमर दबा तऽ कहते नहीं खेबे, कतौ खा कऽ आयल होते। हमरा देखी गै दैया गे, पहिले जमाना में जेना जेना दीदी बियाह दान होय तहिना हमरो बियाह भेलै। हमर बाप मतार लाठी लऽ कऽ नापि लेलकै आ दू गिरह के हम रहियै तहिया, पहिले तऽ बच्चे बच्चे में बियाह हो, दू गिरह के हम रहियै तहिया, 2.5 गिरह के लड़का ओकरा भेटलै, उठा कऽ बियाह करा देलकै। बियाह दान भेलो बड़ बढ़िया, पर आब न धिया तऽ बजै हमरा लड़की नहि पसन्द हैत, हमरा लड़का नहि पसन्द है। हमसब तऽ चुपे रही, केना बाप पिती लऽ बाजू। बियाह भऽ गेल गे, जहिना एलियौ घरमे तहिना देखी गे ससुरा के दाना पानी लागि गेलै, खा कऽ मोट भऽ गेलियै, 5 हाथ के भऽ गेलियै। आ सरधुआ के हमर घर वाला गए गए 2.5 हाथ सा 3 हाथ नहि भेल। गै बाप के शपथ खा कऽ जन्मौलै कि मतार के शपथ खा कऽ जन्मौलै? कहै नहीं है भुट्टी के घुट्ठी ने बुद्धि, ओहि मरकी वाला के रग रग बुद्धिए भरल, यतबे टा के यतबे टा। नया रहिए तऽ ओकरा हो एहन बम भेटत कि नहि भेटत। गै बड़े प्यार करे, बड़े प्रेम करे, वही प्रेम करे भैया। एगो बेटा एगो बेटी भगवान देलको हमरा। हाँ देखबै तऽ यहाँ सब चिन्ह नहि सकबै जे कलकतिया वाली के बेटा बेटी होई कि नहि। गै अपने छी पहाड़ सन के आ घर वाला है मूसा सन के। तऽ दुनू के रिएक्शन होतै तऽ धिया पुता केहन होतै? खत बनरे सब ने जन्मतै। हाँ गै दैया, गै बेटी के देखबही धोछियाही के देह में गुद्दा नहीं पलटी, आ बेटा के देखबी गै धोखा धाकी फुका जतौ तऽ छाड़ा कर मुड़िए उलटि जतौ। हाँ कथी करू गै, घर वाला के सम्हारू कि बेटा बेटी के सम्हारू? बेटा कोनो काम कहबै दीदी, शौख लागले रहि गेल 5 बरिस के जहिया रहै तहिए सँ, जे बेटा खाय तऽ कहतै माय गे तरकारी ला, आ माय गे दालि ला, लग ने बैठ कऽ खियाए। नहि गे, खाय लए देबै छिपा आगाँ मे आ एना कऽ बैठ रहतै आ मोबाइल पर ध्यान रहतौ आ खतौ। पाथरो देबही तऽ गप गप मुँह मे खैने जतौ। आ बेटी अगर से विप्लेसी बेटी है, फकड़ कऽ मरि जब कैला सुनत ओकरा तऽ छियाइ बौआइ मे लागल रहै, भगत रहै। अगर एगो परसू की राति ने तऽ हेराइए गेल रहै, घर ने तकिए नहीं भेटलो। हम बाबा बीरिये एक से हेरा गेलै आ पलंगरी के तर में नुका गेलै भैया गे, पलंगरी तर में नुका। जखने मर्दाबा घर अबै है भैया तऽ हम कहै छियै लेट कतऽ लागि गेल आइया, ई गमछा में दाग केना लागि गेल? मरकी वाला थर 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 कपैत रहै। पहिले अपना घर वाला के ठीक करबो दीदी, तब छाड़ा छौड़ी के। हमरा चिन्हलक नहि कोन ढंग के मौगी छियै से। आ पहिले इएह बात अतै ससारि कने राखि देली तऽ फेर की नहि। केना छै? ठीक ठाक के हमर मोगिया ने नजर अबै कतौ। कलकतिया वाली रे, हे के मनसा टिकुआ, कोई नहीं है घर में। कोनो बात नहीं, अपने में गीत गा के एंजॉय कर ले छिए। जनकपुर घुमा देबिए, मुंबई घुमा देबिए, जनकपुर घुमा हबैबेगा हबैबेगा देबिए। गै दैया, गै सुनही गै, गै घर बिगड़लै गै, हमर बर बिगड़लै गै, घर बिगड़लै गै, हमर बर बिगड़लै गै, कोन सौतीना के चक्कर में घर उजड़लै गै, बर बिगड़लै गै, हमर बर बिगड़लै गै। मरकी वाला जे कोन छौरी मौगी के देख कऽ तो दिल्ली आ मुंबई घुमाबै छी? आय आइ तक तऽ हमरा पोखरो दिशा नहि घुमाबऽ लऽ गेल। कलकतिया वाली, बोल। आइ के तोरा ये छठ में हम कोन छोरी मोगी के घुमेबै गए? नहि घुमेबही? नहीं घुमेबै। तब तो केकरा छलही कह। देख मर्दाबा, से चॉकलेटे जकाँ छै, गिनगिना कऽ फेंक देबो तऽ बापा मतार देखते रहि जेतै।